बातचीत कऽ रहल छी अपना सब मखान पर, खास तौर पर जे पिछला बेर हम सब मखान पर बहुत बातचीत कऽ रहल छलहुँ हेँ कि मखान जे छै अखन एकर बारेमे बहुत बातचीत भऽ रहल छै कि केना मखान मिथिलाके शान तऽ छै, लेकिन एकर उत्पादन, एकर एहिसँ केना एक तरहसँ आर्थिक उपार्जन जे होइ। आर अखन जखन भारत सरकार सेहो मखानके लऽ कऽ कनि कनि बात कहलखिन हँ, ताहिमे बहुत जरूरी है ई बात बुझनाइ कि मखानके खेती करैमे की चुनौती छै। तऽ अखन हमरा सब संगे जुड़ल छथि कपिल देव झा जी, जे बिरौलके निवासी छथिन। आर कपिल सर के जखन टाइम मंगै छियनि तुरंत दऽ दै छथिन। ओ किसानी लए ओ समर्पित छथिन। हुनकर एकटा खास बात हम बताबऽ चाहब कि ओ लगभग एकटा बढ़िआँ समय कॉरपोरेट सेक्टरमे दऽ कऽ ओ अपन नौकरी छोड़ि कऽ आइ किसानीमे एला है। लगभग 16-20 सालसँ ओ ई काज कऽ रहल छथि आर लम्बा टाइम तक ओ कॉरपोरेट सेक्टरमे रहलखिन, लेकिन सब किछु छोड़ि कऽ एला कि जे नहि, हमरा अपन माटिसँ जुड़ैके अइ, खेती करैके अइ। फिनांस सर सर छलखिन आ फिनांससँ एम बी ए कऽ कऽ तखन ई सब काज चुनलखिन हेँ, कियाकि जरूरी छै जे पढ़ल लिखल यदि लोग अबै छै किसानी करैमे, खेती करैमे, तऽ किछु नव क्रान्ति तऽ जरूर अबै छै। से हुनका भेँट केलासँ हमरा बुझा गेल कि ओ वाकई अलग अलग टेक्निक जे छै से ओ यूज करै छथि। सर, अहाँके स्वागत अछि। नमस्कार, सब गोटे के स्वागत अछि जे छी। चूँकि एहिमे बहुत गोटे जुड़ल एहि संस्थामे, से हमर भौजाइ सब बहुत छथि, हमर बहिन सब बहुत गोटे जुड़ल छथि, ताहि दुआरे एहिमे जतेक गोटे छी सबके हम प्रणाम नमस्कार करैत छी सब सब। और मखाना के जतऽ बात भेलै, हम तऽ बेसिकली वानिकी, पर्यावरण एहि पर काज करै छी, संग संग चूँकि जल संचय केना हेतै आ ओहिके संग संग किसान के केना स्थिति सुधरतै, इएह हमर मुख्य उद्देश्य अछि। 2000 ईस्वी तक हम दिल्लीएमे नौकरी केलहुँ, पुंज लॉयड कंपनीमे कार्यरत रही। 2000 ईस्वीसँ हम आब अपने गाममे रहैत छी और स्टार्टिंग तऽ हम आमके खेतीसँ शुरू केलहुँ। लगभग 3200-3300 आमके गाछ लगेलहुँ और लगभग 15,000 गाछ बाँटि कऽ कऽ गाछ लगेलहुँ हेँ। ओकर बाद मखान पोखरि लोकके बहुत छै मिथिलाञ्चलमे, तऽ एहि सब सम्बन्धमे भेल जे कि मखानके पान अपना मिथिला के एकटा बहुत पैघ धरोहर छलै, लेकिन मखाना के धीरे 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 जे छै प्रोडक्शन बहुत कम हुअ लगलै और रेटो अहाँके देखने हेबै जे बहुत बढ़ि गेल छलैया। ओकर बाद हम लगभग 5-6 सालसँ लागल छी जेकि मखानाके, चूँकि दरभंगामे राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र रहे, 2002 ईस्वी में बनलै, लेकिन ओकरा कोनो और राजनीतिक कारण या और जे कारण होय ताहिके कारण ओकरा उठा कऽ कऽ पटना लऽ कऽ कऽ चल गेलै और ओ काज केनाइ बिल्कुल बंद कऽ देलकै। ओहि सम्बन्धमे बहुत प्रधानमंत्री जहन ई सरकार एलै ओकर बादसँ हम लागल रही और आब जाकऽ कऽ प्रधानमंत्री संज्ञान लेलखिन और बहुत लोकके प्रयासके कारण आब जे छै से मखान पर कहलखिन हेँ जे कि एकरा केना ब्रांडिंग कयल जाय। एहि बीचमे जे टोटल प्रोडक्शन होइ छै ओकर मात्र 10 से 15% प्रोडक्शन मधुबनी दरभंगामे होइए, बाकी प्रोडक्शन पूर्णिया, सहरसा, कटिहार ओहि सबमे होइत छलैया। तऽ ओतऽ खेतमे होइ छै, ओतऽ पोखरिमे नहि होइ छै, ओतऽ खेतमे होइ छै। 1 से 3 फीटके पानि, चूँकि ओतऽ पूर्वी कोसी नहर पहिले आबि गेल छै और तऽ पश्चिमी दरभंगा, मधुबनी, सीतामढ़ीके आसपासमे से पश्चिमी कोसी नहर एखन तक नहि आबि गेलै, तऽ ताहिके कारण जे छै से एतऽ पोखरिमे एखन भऽ रहल अछि। लेकिन एकटा और बहुत पैघ स्कोप छै जे मधुबनिएमे मात्र 2000 एकड़ जमीन जे छै से वेस्ट पड़ल छै, जाहिमे पानि लगले रहै छै सालो भरि। तऽ ओहि ओकर केना उपयोग कयल जाय, एहि सब सम्बन्धमे हम किसान सबसँ चर्चा करैत रहै छी आओर ओ चाहि रहल छी जे कि ओकर केना उपयोग कयल जाय। मखाना मे चूँकि आब जे नया टेक्नोलॉजी एलिया, राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र और भोला प्रसाद शास्त्री कृषि महाविद्यालय जे पूर्णिया में अछि, ओ सब किछु नया बीज के इनोवेशन केलथि। ताहिके कारण जे अपना सब एहिठाम 1 एकड़ से 1 क्विंटल से लऽ कऽ 3-4 क्विंटल तक मात्र होइ छलियै 1 एकड़ में प्रोडक्शन। ई नया बीज एला के बाद, नया वैज्ञानिक तरीका से केला के बाद आब लगभग 10-10 क्विंटल तक प्रोडक्शन कयल जा सकै छै। तऽ जखने प्रोडक्शन हम बढ़ेबै, क्वालिटी बढ़ेबै, जैविक विधि से करबै, तखने अहाँके विदेश में मांग हैत, देश में मांग हैत। तऽ ताहिके ताहि सम्बन्धमे ओ सब काज हमसब कऽ रहल छियै और आबे वाला टाइम में एकर बहुत पॉजिटिव रिपोर्ट आयत। जी सर, एकटा इहो अहाँ जेना 6 सालसँ कऽ रहल छियै, तऽ अहाँ जखन खेती कऽ रहल छियै नव तरीकासँ, तऽ ओहिमे सबसँ पहिले मखानके बीज कतऽसँ आनै छियै, मखानके सही समयके ओकर खेती करैके की तरीका छै, कनि यदि तरीका पर एक रति फोकस करबै। बिल्कुल, तऽ आब दूटा तरीका अछि। एकटा तरीका अछि जे पोखरिमे केना करी और दोसर भेलै जे खेतमे केना करी। तऽ पोखरिमे अपना सब एहिठामके जे साबिक वाला जे सिद्धांत छल ताहिके हिसाबसँ एक बेर पोखरिमे अगर बिया छीट देल गेलै तऽ ओकर बाद ओ खत्म। चूँकि हमरा सबके एहिठाम एकटा बहुत बड़का ड्रॉबैक जे मखाना के छै, जेकि मखाना में पहिले 5 फीट 6 फीट 7 फीट पानि रहै छै, पोखरि में रहै छै। ओहि तर में केओ मलाह जाति के जे लोक होइ छलखिन हेँ, ओ अन्दर गेला आ तकर बाद जेना झाड़ू सँ बहारल जाइ छै तहिना ओकरा बिया के इकट्ठा कयल जाइ छलैया और ओ इकट्ठा कऽ कऽ फेर बाहर निकलला। तकर बाद और प्रोसेस हम बाद में बतायब। तऽ ओ प्रोसेसिंग कऽ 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 निकालल जाइ छलैया। तऽ की होइ छलैया जे मात्र 20 से 30% से बेसी रिकवरी भए नहि पाबै छलैया। चूँकि हम तऽ देख सकै नहि छी, ओहिना अंदाज से हाथ से बाहर रहल छी जे जे गुर्री भेल ओ हाथ में आयल और ओ निकाललहुँ, फेर बाहर लऽ आनलहुँ। आब एकटा नया टेक्नोलॉजी एलैया जाहिसँ हमसब मशीन के माध्यमसँ ओकरा रिकवरी कऽ सकै छी, तऽ ओकर परसेंटेज, हमर रिकवरी परसेंटेज जे छै से बढ़ि जायत। मखाना कोना कयल जाय, तऽ ओहिमे मखानामे जेना पोखरि वालामे तऽ एक बेर दऽ देलियै, ओहिमे चूँकि बीज छै तऽ ओ समय पर बीज निकलि जेतै, फेर ओकरा अलगसँ उखाड़ि कऽ कऽ फेर दोबारा ओकरा रोपल जाइ छै 1 मीटर इंटू 1 मीटर पर। जी। संग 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 की आवाज आबि रहल है? जी जी, एकदम साफ छै सर। जी जी हँ। ओकर बाद जखन गाछ भऽ गेल तऽ ओहिमे गोबर वगैरहके प्रयोग कयल जाइ छै और जखन फर फेर झड़ि गेलै, जहन झड़ि गेलै तऽ फेर बहारलहुँ। आब ई जखन बीज हम इकट्ठा कऽ लेलहुँ, ओ जे मखानके जे गुर्री कहै छै, ओकर नाम कहै छै गुर्री, कारी कारी देखैत हेबै, बहुत हार्ड होइ छै, ओकर तरमे फेर फल होइ छै। तऽ ओकर एकटा नया प्रोसेसिंग करऽ पड़ै छै। अपना सब एहिठाम जे प्रोसेसिंग वाला जे व्यवस्था छै ताहिमे ओकरा 3 से 4 घानी ओकरा पहिले एक बेर ओकरा भूजल जाइ छै। ओकरा भुजलाके बाद जहन रखलहुँ तकर बाद फेर दोबारा ओकरा 3 से 4 टा लोहियामे से भूजल जाइ छै डिफरेंट टेम्परेचर पर। और ओ टेम्परेचर जखन हेतै, अगर ओहिसँ कम टेम्परेचर हेतै तऽ ओ फोका नहि हेतै जी। ताहि दुआरे एकदम निश्चित टेम्परेचर छै, ओहि टेम्परेचर पर आबि कऽ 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 जखन ओकरा कऽ कऽ आ तखन फेर लकड़ीके डंटासँ ओकरा फोड़ल जाइ छै, तखन ओ उज्जर उज्जर जे मखान देखै छी तखन मखान आबै छै, ओ एकदम हार्ड छै। तऽ ई मखानाके बात भेल। और ओ मखानाके ताहिमे हमसब और किछु वैज्ञानिक ICR के जे वैज्ञानिक छथि ओ मधुबनिये जिलाके छथि, श्यामनंदन झा, जे लखनऊमे अथीमे लुधियानामे रहै छथि, ओ एकटा बहुत बड़का इनोवेशन केला है कि मखाना के जतेक टेम्परेचर छलैया ओकरा ओ नपलखिन हेँ आओर ओहि बेस पर ओकरा जे छै से बिजलीसँ से ओ भुजथिन आओर तकर बाद ओकरा जे छै से एकटा निश्चित ओकरा प्रेशर देथिन जाहिसँ कि ओ फूटतै। ओहिमे एखन पूरा सक्सेस नहि भेलैया, कियाकि ओहिमे कनिके मखाना फूटि जाइ छै, लेकिन ओ कोशिश कऽ रहल छथिन। हमरा उम्मीद करै छी जे 1-2 सालमे हमसभ मशीनके द्वारा जे छै से मखानाके निकालियो पायब आओर मशीनके द्वारा ओकरा फोड़ियो पायब। ओ भऽ जायत तखन हम बहुत आसान भऽ जायत। तैँ एखन स्ट्रगलके टाइम तऽ अछि। आओर एकटा जे पारम्परिक विधि छै ओ तऽ चलिए रहल छै, ई एकटा यांत्रिकी विधि छै, ताहिके अनुरूपे हमसभ काज कऽ रहल छियै। आओर ई आओर दोसर जे खेती वाला कहलहुँ ओ तऽ कहलहुँ पोखरि वाला। आब हमसभ जे एकटा नया पद्धति जे छै ताहिमे जतऽ खास कऽ कऽ पूर्णिया साइडमे एकर बहुत बेसी भऽ रहल अइ। पूर्णियामे पश्चिमी सुविधा छै जी। जखन पानिके सुविधा भऽ गेलै तऽ ओतऽ की कयल गेलै कि जे जे लो लैंड जमीन छलैया तकरा चारू कातसँ 4 फीट एकटा आर आड़ि दऽ देल गेलै। ओहिमे बेशक भऽ सकै छथि 50टा किसान होयत, 100 किसान होयत, सब किसान अपन अपन खेतमे पहिले नर्सरी कतहु लगेला, जे जे जेहन खेत छै ताहि हिसाबसँ, आओर ओ नर्सरीमे बीज दऽ देलकै। बीज हमरा सबके जे छै से दू ठाम दूटा सेंटर भऽ गेल, एकटा भऽ गेल दरभंगा आओर एकटा भऽ गेल पूर्णिया। पूर्णियामे भोला प्रसाद शास्त्री कृषि महाविद्यालय आओर एकटा मखाना अनुसंधान केंद्र दरभंगा, ओहिठामसँ हमसब बीज लऽ सकै छी। मखाना अनुसंधान केंद्र के जे डायरेक्टर छथि ओ इंदु शेखर सिंह नाम छनि, तऽ हुनकासँ सम्पर्क कऽ सकै छी। आओर सङ्गे भागलपुरमे जे छथि से अनिल कुमार छथि, हमरो लग बीज अछि। हमरो तऽ आब तऽ बहुत लोकके हमसब बीज बँटलियै यऽ, आओर जेहन जकरा जरूरत पड़तै तऽ उपलब्ध भऽ जेतै, जतऽ जे चाहता तिनका उपलब्ध भऽ सकैया। सर एकटा इहो छै कि यदि केओ शुरू करऽ चाहै छथिन तऽ कतेक लागत हेतै आर कतेक मतलब लागत के गप कहै छी, शुरुआती मे कतेक खर्चा करऽ पड़तै? हेलो। हेलो जी सर, कहि रहल छलहुँ हेँ कि जे शुरू मे इन्वेस्टमेंट कतेक हेतै? नहि, इन्वेस्टमेंट जहाँ तक छै, इन्वेस्टमेंट एहिमे लगभग अहाँ ई बुझियौ जे पिछला साल 16,000 रुपये से क्विंटल से गुर्री बिकेलै और लगभग 10,000 10 क्विंटल तक अहाँके अगर खेत पद्धति में कयल जाय तऽ जी तऽ लगभग 1,60,000 एक एकड़ से अहाँके जी। रिकवरी हैत जी। और लगभग 50 से 60,000 रुपया से अहाँके खर्चा हैत, मतलब लगभग 1 लाख रुपया एक एकड़ से अहाँके आमदनी आबि सकै अछि। तऽ मतलब सर कहै के मतलब छै कि शुरुआत मे यदि कनिक इन्वेस्टमेंट कयल जाय तऽ आमदनी बढ़िया भऽ सकैया। बहुत बढ़िया भऽ सकै छै, अखन बहुत नीक स्कोप छै। आ खास कऽ कऽ जल जमाव क्षेत्र मे तऽ किछु भए नहि रहल छै, तऽ ओहिठाम ओ कऽ कऽ कऽ, लेकिन जे मेहनत करे वाला लोक छथि सएह सब बुते तऽ सम्भव नहि छै ई केनाइ, ताहि दुआरे सबसँ पहिले जे मेहनत करे वाला लोक छथि ओ कऽ सकै छथि। लगभग सर कतेक एहिमे जगह चाही, पोखरि के साइज की हेबाक चाही? नहि नहि, पोखरि पोखरि तऽ अलग चीज भऽ गेलै। पोखरिमे पोखरि वाला जे सिस्टम छै ताहिमे अहाँ माछ आओर मखान दुनू करबै तऽ ओहिमे फेर जे ओकर गुर्री जे निकालल जेतै ओ चूँकि 5 फीट 6 फीट वाला रहतै, और खेत वाला जे सिस्टम छै ताहिमे तऽ मात्र 2.5 से 3, इवन कि ओहिसँ कम कऽ कऽ ओकरा गाँजसँ निकालल जा सकैए, मैनुअलियो निकालल जा सकैए, मशीनोसँ निकालि जा सकैए। तऽ खेतमे अगर जतऽ पानि छै, जल जमाव छै, और ओना हमसब लागल छी सरकार पर दबाव बहुत बनेने छियनि जे पश्चिमी कोसी नहर योजना जे छै जे बहुत दिन से लटकल अछि, ओ अगर आइ अपना सबके एरिया मे आबि जाय, दरभंगा मधुबनी सीतामढ़ी एरिया मे आबि जाय, तऽ फेर तखन तऽ कोनो समस्ये नहि रहतै। तऽ ताहि दुआरे ओ हेतै। लेकिन तत्काल अहाँके जे छै या तऽ सोलर सिस्टम लगा कऽ या लाइन के पूरा बोरिंग के हुए 5 के वी ए के मोटर राखि कऽ तखनो कयल जा सकैया। लेकिन सबसँ पहिल टारगेट हमरा सबके हेबाक चाही जे जल जमाव क्षेत्र जतऽ छै ततऽ हमरा सब करी तऽ ओ बेसी बढ़िआँ। सर यदि एहिमे मैन पावर पूछी तऽ कते आदमी एहिमे चाही लगभग? एहिमे जे छै से खाली 1 एकड़ अगर करैके अछि तऽ 3 से 4 5 आदमी रोपाई के टाइम में नहीं समस्या छै। मेन चीज जे छै जे जखन हमरा घुर्री निकाले के अछि ओहि समय में 10-15 आदमी के ट्रेंड आदमी के जरूरत पड़त। अच्छा, ओकर बाद नहीं जरूरत छै बेसी? हाँ, ओ मेन चीज जे भऽ गेलै से घुर्री निकाले एक पार्ट भऽ गेलै। अगर हम डायरेक्ट प्रोसेसिंग नहीं करै छी तऽ हमरा तऽ तुरंत घुर्री बिका जायत, तऽ ताहि दुआरे ओ कोनो समस्या नहीं छै। जे प्रोसेसिंग करता तऽ फेर प्रोसेसिंग के जे एक्सपर्ट आदमी छै तकर जरूरत पड़तै। जी, तऽ अखन जेना सरकार किछु बातचीत केलखिन हेँ कि जे ई बड़ा बढ़िआँ छै, मखानके बेसी प्रमोशन करैके चाही, प्रोत्साहन दऽ रहल छथिन, कियाकि बहुत रास आब देख रहल छियै लोकसब आब धीरे धीरे अपन गाम दिस वापस एलखिन हेँ। सर आवाज आबि रहल छै की? जी जी, आवाज आबैया। जी, तऽ यदि ओ कहलखिन हेँ कि जे आब लोग आबि रहल अइ तऽ मखाना फैक्ट्रीके गप करियै, बहुत रास चीज एहिपर भऽ रहल छै। कहै तऽ छी अपना सब कि मखान बड्ड मिथिलाके शान छै, एहन छै, लेकिन अखनो तक एकटा जे कहै छियै ने कि जे मखाना अनुसंधान केंद्र, अहाँ चूँकि बेसी बुझैत हेबै ओकरा बारेमे, अनुसंधान केंद्र जे मखानाके छै जे विश्वविद्यालय सबके तहत छै, ओकरामे अखनो की होबाक चाही ताकि बाकी लोग जे छै रिसर्च करऽ अबै दूर दूरसँ, कियाकि इहो तऽ एक तरहसँ सर कतहु ने कतहु देखबै तऽ उपार्जनके छै, रिसर्च सेंटर बनतै तऽ बाकी लोकके सेहो एहिसँ जोड़ल जा सकै छै। तऽ रिसर्च सेंटरके मखाना अनुसंधान केंद्रके की हालत छै एतऽ? नहि नहि, मखाना वएह तऽ हम बतेलहुँ, 2001 ईस्वी में लीची अनुसंधान केंद्र भेलै। चूँकि मुजफ्फरपुर के लोग बेसी सजग छथि तऽ अहाँके लीची अनुसंधान केंद्र के बारे में सब जानैया, लेकिन मधुबनी दरभंगा में बल्कि कि पूरा भारतवर्ष में एकटा संस्थान खुजलै, राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र। सर एक मिनट कनी हम रोकबै, कनी अहाँके कैमरा सर कनी ऊपर चलि गेलै, एक रति नीचा कऽ ली। हाँ हाँ, आब ठीक छै सर। हाँ हाँ जी। हाँ, 2002 ईस्वी में, 2001 ईस्वी में लीची अनुसंधान केंद्र खुजलै। और 2003, 2 ईस्वी में से खुजलै अपने के राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र। लेकिन अब तक के राजनेता के ओ चीज सूझबूझ नहीं छलनि, ताहि दुआरे ओ उठि कऽ से पटना चल गेलै राष्ट्रीय मखाना, और ओकरा आईसीआईआर में मर्ज कऽ देलकै, ओकर वैल्यूए खत्म कऽ देलकै। ओहिके लेल हमसब लड़ाई लड़ि रहल छी जे ओ फेर दरभंगा में मात्र अनुसंधान केंद्र छोड़ि देलकै, जे मेन अनुसंधान केंद्र छलैया तकरा दरभंगा ओतऽ पटना में जे छै से आईसीआईआर जे छै राष्ट्रीय अनुसंधान केंद्र जे छै तकरा संगे ओकरा मर्ज कऽ देलकै, एकर वैल्यूए खत्म कऽ देल गेलै। जी सर। ओहिके लेल हमसब बहुत लागल छी, प्रयास में लागल छी जे ओ केना फेर अपन स्वरूप में आयत। जाबे तक ओकरा प्रॉपर फंड्स नहि भेटतै तऽ ओ केना अनुसंधान करतै। एहि बीच में जहन बहुत हल्ला गुल्ला भेलैया तकर बाद 4-5टा जे छै, 4-5टा वैज्ञानिक के अपॉइंटमेंट भेलनि हेँ, एला है, और ओ ओकर बाद काज शुरू भेलैया। ओ सब सबटा हमर सबके जे 5 साल से जे लड़ि रहल छी तकर असर आब एक दू महीना, दू तीन महीना से जे छै से अपॉइंटमेंट भेलै। मतलब जे ओहि टाइम रहे से आब दिखा रहल है ओ सब। जी जी जी, जे 2002 से लऽ कऽ 2020 भऽ गेल, मतलब 18 साल बुझि लिअ जे 18 सालसँ मृतपाय छल, ओ खाली इंस्टीट्यूट बनि गेलै आओर ओकर मेन पावर लऽ कऽ पटनामे छलैया। दरभंगा तहन किया खुजलै? दरभंगामे कोन काज छलैया मखाना के एतऽ खोलैके? सही बात। एतऽ 25 एकड़ में ओ जमीन छै और ओहिना पड़ल छलैया। जखन ओतऽ 2 साल 3 सालसँ ओकरा जखन बहुत हल्ला गुल्ला केलहुँ हेँ, तकर जा कऽ आब ओकर असर देखाइ दऽ रहल अछि जी। तऽ आब आब अहाँ जा सकै छी, केओ अगर चाहत तऽ निश्चित रूपसँ ओहिमे किछु काज अहाँके दिखाई देत। नहि तऽ पहिले तऽ खाली जंगल छलै ओतऽ, ओतऽ तऽ केओ भेट नहि होइते अहाँके। जी जी। लेकिन आब अहाँके नजर आयत जे कि ओतऽ किछु काज भऽ रहल छै, ओतऽ आब बीज अहाँके भेट सकैया, अहाँके जो कोनो जानकारी लैके हुए तऽ ओतऽ अहाँ लऽ सकै छी। जी सर, यदि एना बात करियै तऽ मिथिला में मखानक कतेक वेराइटी छै, कै प्रकार के मखान छै? नहि, अपना सब एहिठाम भेराइटी जे छलैया ओ तऽ पुरनका एकेटा भेराइटी रहै, और आब जे छै से दूटा जे छै से भेराइटी, जे एकटा भेराइटी निकाललथि है मखाना अनुसंधान केंद्र और एकटा मखान निकाललथि है अहाँके भागलपुर सबौर यूनिवर्सिटी के तहत जे आबै छै भोला प्रसाद शास्त्री कृषि महाविद्यालय, ओ निकालला। तऽ 3टा भेराइटी अछि, लेकिन ओहिमे ओ जे पुरनका वाला जे छै ओ पोखरे टा के लेल छै। जी जी। हाँ, और ई दुनू जे है से खेत के लेल बहुत फायदेमंद, ओकर उपज बहुत बढ़ि गेलै, ताहि दुआरे ई बहुत बहुत बढ़िया भेराइटी अछि, तैं एकर उपयोग कयल जा सकैया, बढ़िया रहत। सर, कोनो जे केओ खास करत। सीजन छै कि? खास सीजन के बात करिए तऽ? जी, ई दिसंबर महीना में देखियौ, ई 6 महीना के फसल छै। दिसंबर महीना में जनरली एकरा हमसब रोपै छियै और आब जे छै से गलनाइ शुरू भऽ गेलैया। जुलाई होइत अगस्त जे छै से ई सबटा गलि जेतै, ओ फर चल जेतै और फर जहन सबटा चल जेतै तकर बाद जे छै से हमसब ओकर फेर गुड़ी निकाललहुँ, फेर ओकर बाद प्रोसेसिंग शुरू भेल। अहाँ देखैत आयब जे दुर्गा पूजा के टाइम में जे छै, जी जी, दुर्गा पूजा के टाइम में अहाँके मखान अहाँ सबके नवका नवका मखान भेटैत हैत, ओही टाइम में ओ फोड़ल जाइ छै। जी, तऽ लगभग फल जे होइ छै ई फसल आ जी, तऽ 6 महीना लगभग एकर खेती के पूरा प्रोसेस छै। जी जी जी, दिसंबर दिसंबर से जे छै से हमसब शुरू केलहुँ ओकरा, दिसंबर जनवरी फरवरी मार्च अप्रैल मई जून जुलाई अगस्त, अगस्त तक लगभग 9 महीना कहि सकै छियै, 9 महीना के फसल भऽ गेल। तऽ सर, यदि एतऽ करियै कि जखन मखानक एकटा खेती भऽ जाइ छै, एकर फेर बाहर मार्केटिंग करै ला फेर केना की एकर जाइ छै? मार्केटिंग के कोनो समस्ये नहि छै, ई तऽ जतेक प्रोडक्शन होइ छै, अहाँ अहाँके बताबी चूँकि ई ऑफिशियली नहि कहै छै, लेकिन रेलवे मे ओकर बाद आओर जतेक दवाई के फैक्ट्री अछि, ओकर बाद कपड़ा उद्योग मे एकर उपयोग होइ छै, कपड़ा के सफाई करे मे होइ छै, करापन करे के लेल एकर उपयोग होइ छै, ताहि दुआरे बहुत उपयोग अछि, ताहि दुआरे मार्केटिंग कोनो समस्या नहि छै। तऽ जे सब सखी और विदेश में तऽ ओकर जे भारतीय छथि सब के पूजल छनि मखान की और ओकर केना खायल जाइ छै। जी, तऽ लगभग अपना सब ई बात बुझि सकै छियै कि मखान कतेक महत्वपूर्ण छै। आ मखानके जखन बातचीत करै छी तऽ हमेशा अपना सबके मिथिलाके कहल जाइ छै कि पान मखान आ माछ, लेकिन ओहि मखान जखन खेती के बात अबै छै अखनो गिनल चुनल एकटा लोक। और भऽ गेलै, पहिले की होइ छलैया जी सर। जे जाहि खेत मे मखान मखान माछ नहि होइ छलैया, जी जी, लेकिन आब जे साइंटिस्ट सब एकटा केलखिन हेँ जे जतेक पोखरि अछि ओकर दशांश मात्र अहाँ खाली जगह छोड़ि दियौ जाहिमे कि मखान नहि रहतै, जी तऽ आओर ओकर बाद जे छै से ओहिमे माछो कऽ सकै छी आओर मखान, अगर दुनू चीज कयल जेतै तऽ स्वाभाविक छै जे अहाँके प्रॉफिट बढ़ि जायत। जी जी। दुनू माछो हैत आओर मखानो हैत। आओर तेसर बात जे अपना सब एहिठाम पहिले से सिंघी मांगुर कबई याद हैत जे ओ माछ सब होइत छलैया, जी। ओ ओ ओ करिक्का माछ, करिक्का माछ जकर की कि ओकर बहुत स्वाद तऽ छलैये, ओकर वैल्यू बहुत छलैया, मेडिसिनल वैल्यू रहै। तऽ ओ माछ सब बड़ी आसानी से ओहि पोखरि मे कयल जा सकैए अगर पोखरि मे करी तऽ या इवन कि खेतो मे अगर पानि के सुविधा छै तऽ ओ कयल जा सकैए। जी, तऽ जे अखन बहुत गोटा सुनि रहल छी ई कार्यक्रमके, यदि अहाँ सबके कोनो सवाल हुए या किछु आओर जानकारी पूछय चाहै छी तऽ नीचाँ कमेंट बॉक्समे सेहो कमेंट करैत चलू, किएक तऽ सरके आइ रोकने रहियनि, ओतऽ नेटवर्कके समस्या छलैए, ताहि सर बस ई इंटरव्यू लए आइ एतऽ मधुबनीमे रुकल छथिन। तऽ ई एकटा बढ़िआँ अपना सबके जानकारी भेटला कि जखन अपना सब मखानके गप करै छियै तऽ मखानके खेती यदि सही तकनीकसँ कयल जाय तऽ काफी बढ़िआँ तरीकासँ एकर खेत भऽ सकै छै। आ जे जे फोटो हम बीचमे अहाँ सबके देखबै छलहुँ हेँ, ई सबटा सरेके जे हुनकर अपन खेत छनि जतऽ, ओ ततेकके हमरा सङ्गे फोटो शेयर केलखिन आ वएह फोटो सब हम अहाँ सबके दिखा रहल छलहुँ हेँ कि कतेक बढ़िआँसँ यदि एकटा प्लान्ड वेमे, एकटा स्ट्रैटेजीसँ यदि खेती कयल जाय तऽ एकर उत्पादन बढ़िआँ होइ छै आओर एकर प्रोडक्शन जे छै काफी बढ़िआँ छै। आ ताहि लए बहुत गोटा आब तैयारी इहो कऽ रहल छथिन कि रिसर्च सेंटरके जे गप होइ छै कि की होबाक चाही। सर, किछु एक दू गोटा सवालो पूछि रहल छथिन कि जे एरिया छै खेत के, ओ क्षेत्रफल लगभग तैयो कते मिनिमम आ मैक्सिमम कते भऽ सकै छै? मैक्सिमम तऽ हमरा बहुत भऽ सकै छै, मिनिमम कते भऽ सकै छै? अगर मखाना के अहाँके मर्जी छै, अहाँ 5 धूर में करू, 5 दूर 10 दूर केला से तऽ किछु हैत नहि, कियाकि जाबे तक अहाँ 5-10 क्विंटल के प्रोडक्शन नहि करबै तऽ 1 एकड़ तऽ हेबाके टा चाही। और बल्कि ओ हम नहि कहब, हम तऽ ई कहब जे कि कोनो जे जेनाकि एखन हम अहाँके बताबी जे झंझारपुर में, मधेपुर में, ओकर बाद अपने के लखनऊ प्रखंड में 200 एकड़ के से जल जिमाव चौर क्षेत्र छै जाहिमे किछु नहि भऽ रहल छै, आ ओ कोनो सरकारी जमीन नहि छै, ओ सबटा किसानक जमीन छै। तऽ ओ किसान के एकटा निश्चित जे इनकम छै से हुनका दऽ कऽ ओ लीज आउट करथि, जे नवयुवक आदमी ओहिमे 5 गोटे 10 गोटे के समूह बनाबथि और समूह बना कऽ ओ किसान संगे लीज एग्रीमेंट कऽ कऽ और ओ 50 एकड़ 100 एकड़ में करे, ओ कऽ कऽ तखन फायदा बुझेतै, तखन ओकर इफेक्ट बुझेतै। अगर 1 बीघा कऽ कऽ सेहो कयल जा सकैया, अगर अहाँ लग अछि जगह तऽ अहाँ 1 बीघा में करू, अहाँ 2 बीघा में करू, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। लेकिन यदि अगर केओ बिजनेस पॉइंट से करे तऽ अहाँ लग तऽ एतेक पैघ स्कोप। किछु तकनीकी खराबीके कारण सरके आवाज एखन नहि अहाँ सब सुनि पाबि रहल छियनि। किछु किछु जानकारी बीच बीचमे भेट रहल अइ आ जहिना हुनकर आवाज जुड़ैए हम फेरसँ दोबारा जोड़ैके हुनका प्रयास करै छियनि। सर, आवाज आबि रहल छै की? हम एक बेर फेरसँ हुनका कॉल करैके प्रयास करै छियनि। किछु तकनीकी खराबीके कारण हुनकर आवाज नहि आबि रहल अछि। जे सब गोटा हम एक बेर फेरसँ प्रयास करै छियनि हुनका जोड़ैके। आइ मखान पर काफी जानकारी अपना सबके भेटल आर एक प्रयास आर करै छियनि जोड़ैके, आ जहिना सर जुड़ि जाइ छथि अपना सबसँ फेर कोशिश करब हुनकासँ आओर जानकारी लैके। जिनका कोनो आओर जानकारी चाही अहाँ जरूर कॉल कऽ रहल छियनि सरके। जिनका कोनो आओर जानकारी चाही से जरूर बीचमे कमेंट बॉक्समे करब, कियाकि जहिना ओ जुड़ै छथिन किछु आओर सवाल जवाब कऽ कऽ ई फेर अपना सब समाप्त करब। सरके हैया फेरसँ हम जोड़ि देलियनि हेँ। सर, आवाज आबि रहल छै की? सर, आवाज आबि रहल छै? जी जी, आवाज अबैया। जी जी जी, ताहि दुआरे हम जे कहलहुँ जे दूटा बात अछि। यदि अहाँके झंझारपुर से, झंझारपुर, लखनऊ, फुलपरास, मधेपुरा, मधुबनी जिला के करब, तहिना दरभंगा जिला में अछि, तहिना सीतामढ़ी डिस्ट्रिक्ट में अछि, जल जमाव क्षेत्र छै, तऽ ओहिठाम ओ सरकारी जमीन नहि छै, ओ प्राइवेट किसानक जमीन छै। ओहि किसानसँ बात करू, और अगर एकटा टीम बना कऽ कऽ समूह बना कऽ कऽ और हुनकासँ जमीन एकटा निश्चित दर पर लऽ कऽ कऽ आ तकर बाद ओकर 3 साल के एग्रीमेंट कऽ कऽ 5 साल के एग्रीमेंट कऽ कऽ कर कयल जाय तऽ अहाँ लग जमीन के कोनो समस्या नहि रहत। नहि, जिनका लग अगर 1 बीघा जमीन अछि और अगर अहाँ लग ओ सुविधा अछि अपन गाँवे मे अछि तऽ अहाँ ओहो कऽ सकै छी। तऽ दुनू काज कऽ सकै छी क्या? जी जी। तऽ ई लगभग जानकारी अपना सबके भेटल कि ई छोट किसान आ पैघ किसान के गप नहि छै, बल्कि ई छै कि खेती अहाँ कऽ सकै छी कि नहि। प्लस जे तकनीकी के छै तऽ अखन कपिल देव झा जी सेहो ई सब प्रयास कऽ रहल छथिन, जिनका मुरारी जी से बहुत गोटा चिन्है छनि, काफी प्रसिद्ध छथिन आ बहुत गोटा आब हिनका से सम्पर्क कऽ रहल छथिन कि कोन तकनीक से कऽ रहल छथिन, कोन विधि से कऽ रहल छथिन। नवाचार के यदि किछु उपयोग कयल गेल छै, यानी इनोवेशन किछु एहिमे इस्तेमाल कयल गेल छै, तहू पर बहुत बातचीत भऽ रहल छै। आर आब बहुत गोटा एहनो प्रयास कऽ रहल छथिन कि इनकासँ बेसी से बेसी लोग जुड़ि सकैया। तऽ हम चाहब कि यदि अहाँ जे गोटा हमरा सबके अखन देख रहल छी, यदि परिवारमे अहाँ यदि गाम घरमे छी, अहाँ लगमे जमीन कनियो उपलब्ध अछि आर अहाँ ई प्रयास कऽ रहल छी कि किछु अपन शुरू करी, किछु अपन खेती करी, जाहिसँ 2 पाइए नहि कमाय बल्कि किछु गोटाके रोजगारो भेटै, तऽ ई एकटा बढ़िआँ विकल्प छै। सर, हम बस आब चलैत चलैत एक सवाल पूछब कि अखन जे एतेक चीज बातचीत भऽ रहल छै, अहाँ मखान के लऽ कऽ या फेर मखान के लऽ कऽ एतेक लोग आब बातचीत केनाइ शुरू केलकै या अपना सब खाली मखान के संस्कृति तक तऽ बहुत राखि देने रहियै कि मखान बड्ड जरूरी छै, मखान इहोमे हेबाक चाही, मखान ओहोमे होबाक चाही, लेकिन संस्कृतिसँ निकालि कऽ मखान आब केना 2 पाइके सोर्स बनाय और पहचान के केंद्र बनल। आब खाली मखान संस्कृति अछि बल्कि आब एकटा इंडस्ट्री जेना एस्टाब्लिश हुए। अहाँ एकर की आब भविष्य देखै छियै, मतलब रियलिटी में ग्राउंड रियलिटी एकर केना देखै छियै आब? आब भविष्य के बात नहि छै, आब ओ वर्तमान में आबि गेलैया। आब तऽ बहुत गोटे छथि जे हमर संपर्क में एला है, ओ सब आब पैकेजिंग कऽ रहल छथि और पैकेजिंग कऽ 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 ओ देश और विदेश में बेच रहल छथि। तऽ ताहि दुआरे आब भविष्य के बात नहि छै, आब तऽ जे आगू बढ़तै, जे काज करतै तकरा और आगू बढ़तै। ताहि दुआरे आब ओ पुरनका बात नहि छै, आब तऽ काज करैके जरूरत छै, पैकेजिंग के काज जरूरत छै। जे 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 परेशानी भऽ रहल छै ओहिमे सब किसान वैज्ञानिके होइ छै, ओ प्रयास कऽ रहल छै जे की कयल जा सकैए, केना काज हेतै, तऽ ओ हेतै। ताहि दुआरे मखानाके भविष्य तऽ एकदम उज्जवल छै। आब मखाना काज आगू बढ़ैत जेतै, ओहिमे कोनो शक नहि बुझा रहल अछि। जी, तऽ आइ अपना सब संगे जुड़ल छलथि है, अखन छथिन कपिल देव झा जी, जे बिरौल मधुबनी के निवासी आर मखाना पर नहि बल्कि आमो पर इनकर आम संरक्षण पर इनकर बहुत काज कयल छनि आरो बहुत तरीकासँ बहुत अलग अलग चीज पर ई काज केने छथिन। बारी बारी से यह प्रयास रहत कि इनका से आर किछु किछु जानकारी अपना सब लैत रही। आइ मखान पर विस्तार से बातचीत करे ला सर अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी सखी बहिनपा समूह से। बहुत बहुत सब के बहुत बहुत बहुत। तऽ ई बातचीत अपना सब एतेक एतऽ समाप्त करै छी। यदि किछु आओर अहाँ सब पूछऽ चाहै छी या किछु मखान के बारे में तऽ जरूर इनकर सम्पर्क नंबर हमरा से लऽ सकै छी आर काफी कुछ जानकारी आब भेटत। आर बढ़िया ई छै।